दैया क्या बेर भऽ गेलै हम जाइ छी नतनी के लाबऽ ये, अर्जुन छै कथी कनिका हमरा स्कूल में से नतनी के आनि देता हम कोन स्कूल में साइन दी ग रे यही जके स्कूल में है लवली दीदी के बेटे हाँ जो ना अपने साइन लेना रे हम चलै छी तऽ ठेहुना दुनू दुखाय लगैया हमरा तू फुर्सत में देखे छ त एहने तोरा ठेहुना दुखाय लगी रे हमर सुगा तोरो तऽ भगिनी हौ भगिनी त कथी हम ओकर नौकर बन जाओ देखी तऽ केना बजै छै रे ओतऽ से पढ़ाई लिखाई छोड़ा के एते नाम लिखा देलियै उ छौरी सुनती तऽ की ओकरा मन में दुख नहीं लगता तू केला एहन काम कैली गे केला ओकर पढ़ाई छोड़ा देलिया रे ओतऽ पढ़ती तऽ ओकर नाम चलते आ एतऽ पढ़ती तोरे नाम चलतौ नहीं ए से बात गाय हाँ ओते ले जाइ छु त जो बेटा जो आ हे नहीं चल सर तू हमर नतने तऽ कनिका कोरा में धऽ लिअ हाँ माथा पर बैठा के लने एबो रुक ना जो ना तोरा घर में हो तो भगिनी के सेवा कऽ कऽ तू तऽ बाते नहीं बुझै छी या चलि एलियै भगिनी हम अयबे करै छलियै सब कोई चलि गेलै आगे हम भगिनी अकेले डर लगै छल नहि आ भूख लागल हौ हँ अच्छा चल किन देबो दोकान पर चीज गोरो दुखाइ हौ हँ आ गोदिया आ देखी तऽ केना अकेले अबै छलैया देखी तऽ हमर भगिनीके मुँह खरूस भऽ गेल आ भगिनी गाय मिस कथी सब पढ़ेलकू अब आंटू से हमरे से ना लिखलकै लिखलियै तऽ हाँ आ बड़ी निमन एहने मन लगा के पढ़ आ मामा के नाम ऊँचा कर की कहाँ अलै छौड़ा आबर तक ल हमरा नतनी के लऽ कऽ ई की कहलकै की नहि ओन्हिए छोड़ि देलकै की की से तऽ नहि छोड़ दी हमर बेटा ककर पेड़ा तक छियै तोरा तऽ आयल तोरे ले पन्नतनी के अकेले आबै छलियै आइले चला के ले हमरा बेटी के चला के ले लिया पूछी त बेटी के चल के एलुआ आगे बेटी चल के लिया नहीं रे मामा कोरा लेलकै कोरा ले देखलियै चल खा ले चल बैग दऽ दू नानी के बैग दऽ दियौ ले हम एकरा खिया दै छियै भूख खिया लागल दऽ, होतै हाँ। आइ टिफिन हमर बेटी नहि खेने या जा नीमन से मुँह कान पहिने पोछि दिया हो आइ गे अतऽ जे नाम लिखा देने छी तऽ एकर खेबा खर्चा के जोड़तै हम जोड़बै कि के जोड़तै रे तू कमाइ छी हमरा पिलसी मत है वही में से ओकरा पढ़ाबै खियाबै तऽ तू अपना कथी खेबी हमरा नतनी से जे उबरि जेतै से हम खबै गे माय हमर बात सुन लवली दीदी के और रखनाइ हमरा उचित नहीं बुझाई कैला तू एना बजै छै बेटा देखी ओकर बाप है घर में ओकर बाबा है घर में वो आदमी पढ़ैते आ लिखैते अपना सबके कोनो पढ़ा लिखा के फायदा नहीं हो देखी पढ़ लिख लेतौ तो अपने घरे नहीं रहतौ चल जातौ ताहि दुआरे सलाह मुँह से कहै छौ आराम से पठा दही तऽ हमरा कथी कहै छै तू बहिन के कह चलि जेतौ ओ हमर राटेरी है गाय हमर बाटेरी है तऽ हमरो बात नहि टेरे हौ ना हमरो से झगड़ा करतै ना तू छी मतार की वही मतार गाय हमरा पर नहीं खोकियो जेना जो तेना कर ओकरा भेला दै चाहे राख हमरा नहीं मतलब हब हंसतो तोरे लो हाँ हंसते तो हंसते तू चुपचाप रहबी जो घर में हाँ हम चुपचाप ले अपन बेला दै जो बिलगई भी कैला सलाह मुँह से कहबी जो अपन घर दुआर देख अपन घर वाला के देख आ नहीं जेते तेकर बात के बात है ने बेटी गाय बाबा गाम से निमन पढ़ाई ले होय हु ना हाँ मगर के हमरा केओ नहीं चिन्हे नहीं चिन्हे धीरे धीरे चिन्ह रखा धीरे धीरे सब साथी संगत बन जेतै शुरू में एने होय है भूख लागल छल आय हाँ खा खा लो काल्हि से हम टिफिन बना देबै घुघनी सब कुछो कुछो बना देबै आइ बिसरा गेलो देखै छियै तोर नानियो रहै काम में बिजी ले तरकारी ले भरि पेट खा ला तब खेल गे दीदी तोरा से एगो बात छली करे के बैठ ना बुआ खिबी छी ने देखै छी तब कह ना कथी कहै छै चलू नहि खैने छलै भूख लागल छै देखै छी आइ गे एकरा आते सब दिन राखे के विचार हौ कैला एना बजै छ रे फेर से तोरा कथी भऽ गेलौ देखी दीदी हमरा कुछो नहीं भेल ग तोरे भलाई के लागी हम कहै छियौ कथी तू हमरा भलाई के लागी कहै छै हम इहे कहै छियौ कि तू अपना ससुरा चलि जो कैला कि टोला में जे हम जाइ छी तऽ सब लोग कुरबुराइ है तऽ रे लोक से तोरा कोन मतलब हौ कि तोरा अपना बहिन से हो मतलब आ भगिनी से गे हमरा तोरा सबसे मतलब है लेकिन अइया हम तोरा सबके राखऽ नहीं चाहै छियौ गाँव के लोग सब कथी कहते गे रे तोरा बड़ तोरा गांव के लोग के सोचाई है ना भाई तो ठीके है अतबे पर रह, नहीं रहबे तोरा घर में चल बेटी सब हम बुझ गेल तोरा हम मुंह फोड़ के कहलियो अर्जुन ओहि दिना रे भाई हमरा मुंह बांध के मारी हब हमरा गारि पड़े कह लागी गांव के लोग बोल कथी सोचतै। गे झगड़ा तऽ सबके ससुरा में होय है आ तू जे एना बियाह कऽ के जब बैठल छी ओते दिन से हाँ। तऽ लोग सब कथी कुरबुराइ है बलू साई छोड़ देने है कि फलना कि चिल्ला 10 रंग के बात सब बजी बलू बिहाहल बेटी के रखने ही कैला। तोरा लोके के टेंशन फिकिर हो ने तो हमरा हमर बेटी के टेंशन तू छोड़ दही। देखिए हम तोरा भगव नहीं छु बुझली दीदी, हम सलाहे मुँह से कहलू आ तू जे सोच तोहर मन हो। रे चुप, सलाह मुँह से तू हमरा कह लगे, तू बात फेंक लगे हमरा कह लगी तो नहीं रहबू तोरा घर में, मार कट जाब का तू बता बेटी, लेकिन तोरा सब नहीं रहबू। चल बेटी या कपड़ा ले अपन। जो जो भगबो कर पीत खीस देखैये ओकरे घरे। ओ भाई हमर मुँह केला देखै छे, तोहर मुँह देख देख के तऽ सार हमर बहु भागि गेल, दिमाग चटैया। धैर्य सब धैर्य बनी रे देखै छी कुछो नहीं रे ये जाता कथी है ये नहीं आना बड़ा दिन चुच्चा बुझाओ ये नहीं। भैंस के कुट्टी खिबै छलिए। आराम से दई आराम से ये नहीं आना कथी ओ कथी बुझै छी हां त सर खाली कुटिया खेते गुंडा के मिले तो ओइमे गुंडा मिलेबे तब खेतै, सार के रेड बुल मिला दिया है। रे सा अपना पियला रेड बुल हबे नहीं करा, भैंसी के तू देबी भूखे तै द्वारा ना हफै हो, भूखे भूखे हफै मर जाऊ ना। फोन देखबी मती तादी के भराट भागल की उड़ा चल गेल हा। कैला हमर मती भ्रष्ट होत, कैला हमर दिमाग उड़ा चल जात। दिमाग कन्या के फोन कर लिया कि केना? कैला हम फोन करिया नहीं, फोन करबे हम ककरो तो बुझला, हमरा बेसी दिमाग खराब नहीं कर तू। हम त कहै छी बतियाइ छै तो ओकरा से कैला हम बतियाब के हा हमर उ? रे सर अखन कोई न हो आ जखने घर अयतब तो हम सब कत हंसैत के धरबे। देखा बाब हमर तू दिमाग खराब नहीं कर आ हमरा बहू के याद तू टाइम टाइम पर नहीं दिलाब से कह दी छिय। रे तो कथी कहियो आय तोरा बहू के याद नहीं अभी तो बहू के याद नहीं हमरा पोती देखी त कुछो नहीं, हमरा केकरो याद नहीं बे, हमरा बेकार टेंशन में छी डिप्रेशन में हम जबा तो सुतबा तो हम 4 दिन उठबा नहीं। कनी हमरे फोन लगा देला बात करा पोती सब देखै छी बहु बिना सर बिमियाइल घूरे है, बिमियाइल घूरे हम अपने गुंडा ध दै छी। चल बेटी चल चल बेटी दीदिया कथी भेल तोरा कथी भेल कैला जाइ छै? जाइ छी तोरा बेटा के हमरा देख बड़ दिक्कत होई नै त नहीं रहबू तोरा घर में कैला रहू। गे बेटी गे ये एकरा छोड़ दई ना त तो जाइ छै त भागले बुढ़िया हम ले रहबे नहीं करत हमर बेटी के हम कैला रह देबू। गे गे बेटी एमे हमरा कोन गलती हो, हमर बेटा गार्जियन है ने त जे कहतै से ना हम करबै। गे चुप, बेटा गार्जियन सब कहल छै त तोरे हो, बेटा के तू ही कहले छी तब ने बेटा हमरा कहल को दुगो बात फेंक के आइला निक बनी छै। गे बेटी गे हमर कोनो गलती न, हम नहीं मिलल झूलल छियै। गे बेटी हम गोर लगै छी। हम तोरा गोर लगै छी my, तोर बेटा के सब दिन हम ताना नहीं सुनबो, हमरा घर में दुख पड़ल तब आइ हम तोरा घर में आइल छु ने आइ अब तू सब हमरा सब दिन बात फेंक फेंक के कहै छी त कई दिन बर्दाश्त करबू गाय। हम कतौ कहलियै हुआ तोर बेटे कहल को कि नहीं त हमरा केला दोष लगबै छै? त चल जा छु हम चल जा छु खुशी से रहिए दुनू मतार बेटा। गे हमरा कना आब गे नहीं जो ना गे सार दिमाग खराब भ गेल हमरा भोकरे है के नहीं जाही अपन ससुरा। गे नहीं जो ना गे गे बेटी गे my गे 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 बेटी गे गे रुक ना गे गे जो ना बेटा घर रोके हो कैला रोके छी एको दिन रुकत आई ना एक दिन आ एते दिन से तो मन नहीं भरियो गा रे केकरा नाती नतनी से मन भरै छै आय? हाँ तो जो बोला ले राख ले आता राख ले आता। रे तू कैला एते चंडाल बनै छै, एको दिन खातिर त रोक लेती। एबे करते नहीं फिर एबे करते नहीं आब अतै कि नहीं अतै हमर बेटी के नाश घरे गेले त जाय ना पुगा दाई का ना। हम त कहै छी नहीं आबो, सब दिन रहे अपन ससुरे में अपन सास ससुर के करे धरे आ रहे। चल घर में देख बुढ़िया चुपचाप रह नहीं तो मुंह में फेविक्विक मार देबो आ मुंह चिपका देबो। मन तो नहीं करियो हमरा एको रत्ती ओहि घर में जाय के, लेकिन कथी करू जतबे हमर भाई हमर दुश्मन बनि गेली ने ओतबे हमरा एहि घर में फेर से जाय पड़ैया। चल बेटी। रे तोरी के रे ई की हम देखै छी हैं हमर पोती अइलै। पोती केना छा? ठीक छा? खाना खा के अइलह? अइलह ना? बढ़िया गई पोती तोहर चेहरा देख के लागी जे कथी कही तोरा बाप से झगड़ा कर ले छली हम। बैठा, पानी पीबा? पानी कथी तके की जाते घर में? जाइ छी ने तऽ। ये रहता है। जा बेटी। आगे पोती तोहर नानी जे रहो हमरा लाठी लग रहे खिंगार ने तो भगली हम। तो हमरा केला निकाला, हमहूँ लाठी लऽ कऽ मारती। आगे हमर बाबू कते नीक हमरे, हाँ हमरा सपोर्ट करिया के। बाबा हो, तोरा नानी गाय पड़ै छलो। ए, तोहर नानी गाय पड़ै छलो? हाँ। तोरा नानी के होली आबत ही, होली आबत ही, रंग दुनू गाल में लगैर लगैर के लगैबू। हाँ बुझ जो, तोरा नानी के लथार मारबू। कथी खेबे? कुरकुर खेबे? हाँ। चल दुकान पर ल जाइ छी के। चल गे पोती हम, चल तू नहीं रह छल त हमरा एको घड़ी नीक नहीं लगै छल, घर सोना छान लगै छलै। चल केना सुतल है, हम नहीं रहै छी घर में तऽ कौआ काठी जकाँ अकेले भऽ जाइ है। कते माया लगे हमरा एकर फेस देख के। जगबियै कि नहीं जगबियै, पितायल होते हमरा सखन तो उठबै छी। नहीं हम नहीं उठेबै, हम केला पहिले बजैयै, अपन देखते हमरा तऽ बजैते। क्या कखने एलियै? अखन ते एलियै। टूटि गेल गुमान? हमर गुमान टूटले छलै सब दिनसँ। सब दिनसँ गुमान टूटले है। जाओ चक्कर मारा एक बेरिया हो। ओना नहीं करू बुझलियै, चलि जायब हम सही में कतौ मरि कटि जायब अपना बेटी के लऽ कऽ। अरे चल जो, केकरा सुनबै छी तू? नहीं छले घर में, मरि गेली हम। भैया हमरा ला थेचिस दै के लागी। एक्शन। देखियौ एक हम टेंशन में छिते छी, हमरा आरो टेंशन नहीं दू।